नमस्कार, स्वागत अछि मिथिला 24/7 में। हम सब जैसे चुनाव परिणाम से जुड़ल खबर लए कऽ लगातार अहाँ सबके बीच अपडेट होइत रहै छी। तऽ फेर एक बेर नवका खबर संग एलहुँ हँ जे झंझारपुर विधानसभा से जुड़ल अछि और झंझारपुर विधानसभा के परिणाम की एलै ताहिके लए कऽ एलहुँ हँ। तऽ झंझारपुर विधानसभा के परिणाम के पूरा जे छै से अहाँके डिटेल में जे छै अपडेट हमसब देब। तऽ झंझारपुर विधानसभा की रहलै एहि बेरका परिणाम? एहिबेरका परिणाम नीतीश नीतीश मिश्रा जदयू प्रत्याशी के जे छै से भारी बहुमत से विजय प्राप्त भेलनि। नीतीश मिश्रा जे छै से पिछला बेर चुनाव हारि गेल रहथि मात्र 800 किछु वोट से, एहि बेर जे छै ओ भारी मार्जिन से जे चुनाव जीतला हन। हुनका कुल वोट जे छै से 94,641 भेटल। 94,641 वोट छनि। हाँ हाँ। तकर बाद पोस्टल बैलेट छलनि हुनकर 213 टा वोट। टोटल कते भेटलनि? टोटल 94,854 वोट। 94,854 वोट नीतीश मिश्रा के भेटलनि। लगभग 1 लाख के करीब वोट नीतीश मिश्रा के भेटलनि। वएह ठमा जे छै महागठबंधन के जे प्रत्याशी छलखिन हँ, रामनारायण यादव जी छलखिन महागठबंधन के प्रत्याशी, हुनका कते? 52,780 ईवीएम वोट भेटलनि हँ, आ संगे 286 टा जे छै से पोस्टल पोस्टल वोट भेटलनि हँ। कुल मिला के हुनका 53,066 टा वोट। 53,066 टा वोट। तऽ देख लियौ, लगभग 41,700 के मार्जिन से जे नीतीश मिश्रा चुनाव जीतला एहि बेर, बहुत पैघ मार्जिन से ई चुनाव जीतला। हुनका से बेसी से बिहार के यदि बात करी तऽ 2-4 गो एहन सीट हेतै जे केओ बेसी से मार्जिन से जीतल कम, लेकिन ज्यादातर वोट जैसे अथी सीट जे छै से अहाँके कमे अंतराल से जीतल गेलै हँ, जीत हार के फैसला भेलै हँ। मगर ई एकतरफा फैसला ई जैसे नीतीश मिश्रा एहि बेर झंझारपुर विधानसभा जैसे अहाँके एकतरफा जीत हासिल केलथि, हुनका जे बहुत ज्यादा मार्जिन से जीत भेटलनि हँ। वएह ठमा रामनारायण यादवके जे भारी शिकस्त झेलऽ पड़लनि हँ, हुनका जे बहुत कम वोट भेटलनि हँ, 50,000 से किछुए ज्यादा। वएह ठमा नीतीश मिश्राके 1 लाख के करीब वोट भेटलनि हँ। वएह ठमा आओर जे छै ओतऽसँ के प्रत्याशी छलाह हँ, हुनकर की स्थिति छनि से जानऽ चाहब। वीरेंद्र कुमार चौधरी छलखिन हँ, पूर्व सांसद छथि जनता पार्टीसँ, हुनका जे छै से टोटल वोट भेटलनि हँ 3,262 टा। देखियौ, पूर्व सांसद के छै 3,262 टा वोट मात्र भेटलनि हँ, ई बहुत कम वोट छै और हुनका लेल जे छै से बहुत जे छै अथी गप सोचनीय विषय छै जे बहुत कम वोट भेटलनि हँ हुनका चुनाव लड़ै के छलखिन हँ प्रत्याशी ओम प्रकाश पोद्दार, ओम प्रकाश पोद्दार 1200 वोट, 1200 वोट भेटलनि। वएह ठमा हम जानऽ चाहब जे गंगा प्रसाद गंगोत्री निर्दलीय फाइट करै छलखिन हँ। गंगा प्रसाद गंगोत्री जे छलखिन निर्दलीय उम्मीदवार, हुनका जे छै से 8,658 टा वोट। 8,658 हिनका जे छै बढ़िआँ वोट भेटलनि हँ, 8,658। तऽ ई लगातार जे छै से मिथिला 24/7 अपनेके लोकनिके अपडेट दए रहल अछि और जे छै से चुनावके जे छै जुड़ल खबर जे छै अहाँके झंझारपुर विधानसभाके बारेमे हमसब दए रहल छलहुँ। राजकुमार सदाय छलखिन हँ, राजकुमार सदाय, हुनका कते भेटलनि हँ? हुनका 632 टा वोट भेटलनि हँ। 632 टा वोट भेटलनि हँ राजकुमार सदायके। वएह छै एगो रामशंकर राउत, रामशंकर राउत, हुनका 256 टा वोट भेटलनि। 256। अभयकांत मिश्रा छलखिन एगो निर्दलीय छलखिन इंडिपेंडेंट उम्मीदवार, हुनका हुनका कतेक छनि? 1375 टा वोट। 1300। वैदेही कुमार जे बी के बाबा सेहो छलखिन, बाबा वैदेही कांत शरण बाबा छलखिन अखिल भारतीय मिथिला मिथिला पार्टी से, हुनका 747। 747। जन अधिकार पार्टी से सेहो छलखिन सदानंद सुमन, हुनका कते वोट भेटलनि? सदानंद सुमन छलखिन हँ, हुनका 842 टा वोट भेटलनि हँ। और जे छै से रामचंद्र राय, हुनका कते? हुनका भेटलनि 399 टा वोट। 399। वएह ठमा प्लुरल्स पार्टी के, हाँ प्लुरल्स पार्टी, हुनका कते वोट भेटलनि? सुमन के भेटलनि 600 वोट। 600 वोट। और जैसे निर्दलीय प्रत्याशी सब की स्थिति छलै? अब्दुल इरफान छलखिन, हुनका 377 टा वोट। 377 टा वोट। एहिठमा से हम जानऽ चाहब जे टोटल वोट कते पड़ल छलै? टोटल एतऽ 1,80,762। 1,80,762 टा वोट पड़ल छलै, ताहिमे नीतीश मिश्रा जीतला। नोटा के सेहो चर्चा करै छी, नोटा के सेहो लगभग मे 1500 नोटा, नोटा के छै तऽ कम, नोटा के तऽ कम वोट पड़लै हँ। फुलपरास विधानसभा मे तऽ नोटा के बहुत 4000 करीब वोट पड़ल छलै हँ। तऽ लगातार हमसब जे छै मिथिला 24 प्रत्याशी और हमरा नजर मे छथि 5000 प्लस ओहो छथिन, 5000 प्लस निर्दलीय प्रत्याशी, 5000 ई छलखिन हँ मदन कुमार महतो, हुनका 5000 से ऊपर वोट भेटलनि हँ। ई बहुत अथी छै, निर्दलीय प्रत्याशी सब जे छै अपन जे छै जलवा देखेलखिन, हुनका सबके 5000 7000 वोट जरूर भेटलनि हँ। लेकिन नीतीश मिश्रा एकतरफा जीत हासिल केलथि झंझारपुर विधानसभा से, वएह ठमा महागठबंधन के प्रत्याशी के हार का सामना करऽ पड़लनि हँ। हुनका हमरो सब दिसन से बहुत बहुत बधाई। और जे छै हम जे कहऽ चाहब जे मिथिला 24/7 चुनाव परिणाम से जुड़ल खबर और अन्य खबर जे क्षेत्रक खबर अछि ओहियो अहाँ सब अपडेट होइत रही और मिथिला 24/7 के देखैत रही। ताबत तक के लेल धन्यवाद।